फूल कुमारी, जल्दी कर न, लेट भऽ गेलै। रमोल वाली के लग जाके ओकर नहीं हरो, जल्दी आता। कते सुंदर चश्मा में लगैत हवे हम। फूल कुमारी। हाँ, आइली। तैयार ना, जल्दी बांध राखी, जल्दी करना। हाँ, कह दै छियो। ए रुकू, अखन अहाँ राखी नहि बान्हि सकै छी। कैला ये? चुपचाप जाकऽ हमरा ला राखी मिठाई सब लऽ कऽ आउ आ तब अपना दुलारी बहिन से राखी बनवायब, बुझली कि नहि? गे बहिन, कनी देर तू रह, ठीक छै? पहिले ई भगवती के काज हम कनी कऽ दियै ने, तकरा बाद अहाँ सब राखी बनायब, ठीक छै? हेते भैया, ते जा। ए रुकू। आब कथी, घर में भूकंप लेबै? पहिले हमर बात तऽ नीकसँ सुनि लिअ। तऽ जाइ छी कतऽ, राखी तऽ लैए लेब आ सुनि लिअ, चारि पाँच रंग के मिठाई लऽ लेब, रसभरी लेब, रसमलाई लेब, काला जामुन लेब आ काला कंद सेहो लऽ लेब, बुझलियै? हेतै हे काला कंद के महतारी, हेतै, अहाँ जे कहबै सब लऽ लेब। जेना एकर भाई हमरा बुझाइए एकरा नाम पर 2 बीघा जमीन लिख कऽ धऽ देतै। किच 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 करते रह। गे दीदी, गे दीदी, गे तू केहन भऽ गेलै गे? हम कहियो नहि सोचने छलियै तू एना। राखी बन्हने छै। की भेला है? ओ कैला कनै छ तो? आय आय हो, एते खुशी के मौका पर तू कैला आँखि से गंगा जमुना बहबै छ? कथी कहियो हो भैया? अरे उहे कह ने जे तोरा भेला है। ओ एगो राखी के चक्कर में 1 बीघा जमीन हमर बहिन अपन नाम के लेलक हमर। आय हो, ओ एना होय है सचो में? ओ, एहन नहि जे हमरो बहिन हमरा से बीघा लिखवा लिए। नहीं, हमर बहिन एहन कहाँ है, लेकिन डर तो होई। अब तोरा दुख हो, अब की कहि सकै छियै तोरा हम? हमरा जाय दे। एहनो कहीं भेलैया, 1 बीघा लिखा लेतै? जी सर। केहन है मिठाई? जी, मिठाई नीक छै सर, एकदम खोआ वाला मिठाई छै। के गाड़ी छै एम्हर? इम्हर सुन ने। जी जी सर। सबसँ नीक मिठाई कोन छ? सबसँ नीक मिठाई खोआ वाला छै, बर्फी सब 40। कते के होतै? केजी के? हाँ। 800 रुपया छै सर। एगो टेस्ट कराबऽ। एकदम एकदम टेस्ट कर जाओ सर, एकदम टेस्ट कर जाओ। एगो चम्मच ला दे बाबू रे छोटू, एकदम फास्ट। एकदम सर, टेस्ट कर जाओ ने, एकदम नीक मिठाई छै खोआ वाला। क्या रुपए है? केजी के 800 सर, एकटा के 40 रुपया। जी। केना छलै मिठाई? ई एकटा खैले से अपने 40 रुपया छै, केजी के 800 रुपया छै। कोनो खास नहि छलै। और कोनो ई वाला मिठाई? एकदम एकदम सर, की ई तऽ स्पेशल छै एकदम। ओ ने, ओ ने, ई वाला, ई वाला। ई वाला मिलके एकदम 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 लिअ ना। आ ई मिठाई क्या रुपए छलियै? इहो 800 रुपये किलो छै सर। हाफ एकटा जे अपने खोलो, ओकर 40 रुपया छै, केजी के 800 छै। कोनो खास तेहन मिठाई सब नहि। आ ई वाला मिठाई केना है? ई वाला? ई तऽ 100 रुपये पौआ छै। तऽ सबसँ टॉप के मिठाई तऽ इएह छै ने। ओहो, ये लेल जेतै? लाउ तऽ, ई मिठाई हमरा अहाँ 100 ग्राम दऽ दिअ। ल, 100 ग्राम दऽ दै छी अहाँके। ले लाओ अपने ही मिठाई ले लाओ। कते भेलै? ए बाबू रे, प्लेट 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 पकड़। कते भेलै? जी जी 100 ग्राम मात्र ले लूँ अपने तो 40 रुपया भेलै। ठीक चलू राखू। सबसे निमन मिठाई है ये। कोनी गेलिए रसमाधुरी? ए रसमाधुरी आबि गेली। हम अयली तकर खुशी है कि मिठाई के? मिठाई आ राखी के रक्षाबंधन है। हाँ भ गेलै, जाओ जल्दी तैयार हो। हम तैयारे छी कि अहाँके कथी बुझाइए? सवेरे से नहा सोना के तैयार भऽ के बैसल छी नहिरा जाय ला, आ पठा दै छी अहाँ बहिन के फूल कुमारी के राखी बान्हि के। रसमाधुरी कम छै, बारूद माधुरी बेसी भऽ गेल छै। फूल कुमारी आबू आ राखी बान्ह, बाहरे में छुआता। जल्दी आ ने फूल कुमारी। मुंह कैला लटकल छै? नहीं कुछ। अच्छा खुशी खुशी करना भऽ गेलै, ओकरा मिठाई दऽ देलियै ने। तू बुझै छी तोहर भौजी केहन छै, ओकरे चक्कर में देखै छी बिल्टू प्रसाद सब बिल्टुआ बनि गेलै। तू नहि पड़ ने ओकर चक्कर में, ले बात। बान्ह ने जल्दी। हाँ देख सुन, ओकरा से बेसी मुँह नहि लगाओ, तो तेहन देवी छै लागि जेतौ तऽ छोड़तौ नहि। ले जो तऽ राखी के नाम ऊपर भऽ गेलो ने। जो अभी कखन जेतै पता नहि। चलू ने, भेला नहीं है। हम कहै छलियौ ने कि तोहर बेटी नटंकी वाली हौ, सवेरे से हम भुखले छी बुझले ना। आ ई भरि गाँव घूम के देखती ना तब आके हम राखी बनबै। भूख से हम मरी छी, हम जाइ छियौ, हम राखी नहीं बनबो आब। है चुप बस, सब दिन घूमते रहे छै। हमर बेटी आबै ओते दूर से तोरा राखी बनेला आ तू कहै छी हम जाइ छी। ठीके तऽ कहै छै, आँय इतना लेट लगतै? आँय देखियौ तऽ साँझ भऽ गेलै, अभी तक ले नहीं एलै। अहाँ तऽ बाजबे ने करू, अहाँ सब पूछे ले गेली हम। तऽ कहाँ हम किछो कहै छी, अहाँ से कम थोड़ी अहाँके बेटी है बात करे। आउ नहीं है झटकार कऽ। आबि तऽ गेली, आबि तऽ गेली। मारे लेट कऽ देलियै। हम ही लेट कऽ देलियै ने। वाह रे वाह, एतऽ आबि कऽ केना आँखिसँ गंगा जमुना बहबै छै, आ घर पर तऽ हमरा ओकरा के रखैया। नटंकी वाली छै दुनू माय बेटी, नटंकी वाली। छौड़ा हड़बड़ायल छौ, ओकरा राखी बान्हि दही तऽ अपना दुनू माय बेटी भरि पेट कानि ले। गे my, हाँ बेटी, आइ रक्षाबंधन कनि लेट भऽ गेलै, इहो अपना बहिन के राखी बनबऽ छलियै ने। हाँ कोनो बात नहीं। अच्छा ले हम थरिया सब सब चीज सजा के अबै छियौ। चल चल नीचे चल। आँय कहियौ तऽ रे, हमरा घर के तूफान दोसरा घर में गेलै तऽ हम कहली सम्हर जेतै, ई तऽ और बड़का तूफान बन गेल छै। देखियौ तऽ केना नौटंकी करै छै। आँय एने से ई कनैत ओने से ऊ कनैत, आ ई सब झूठ के लोर है बुझलह ने। बड़का नौटंकी तऽ ई है। आ खुशी रहा, केना हाल समाचार छ? सब चीज तऽ ठीके है, लेकिन पता नहीं केना तूफान एहन बेटी के हमरा माथ पर अहाँ दऽ देली। की कहू, अहाँ तऽ तूफाने के देखै छी, हम तऽ बड़का सुनामी के झेल रहल छी। फूल भऽ गेलै, दियोरी बारि लेबै, लाइटर। गे my गे my गई दैया कि कहने छली 4-5 रंग के मिठाई लावला ई मर्दवा बतासा आनि के धऽ देलक रे छिछियाइनी वाला रे बजर खसुआ रे बजर खसुआ तोरा कहने छली रसभरी लावला लाल मोहन गुलाब जामुन काला कंद रसमलाई कि 2 रुपया के कहने छली बतासा लावला कथी है आई गया कथी एकटा बात कह की तोहर भाई कते रुपया देतो 11 ए बहुत देतो तो 21 रुपया हाँ सार जतबे के देतो ओतबे बजट के मिठाई लावे पड़लै ने बतासा सस्ता छै त सार लेल उएह ठीक छै ने हाँ हम भिखमंगा के बेटी छी रे बजर खसुआ ओए ओए बेटी हम मेहमान अहाँ एकदम से दम नहीं तोड़म मार खाइते रहू बाबूजी हम हिम्मत का कर रहल छी फेर तो दम तक हम नहीं हार मिल सकै छी कथी बुझ छी तू भिखमंगा के बेटी छी हम आँय? दम नहीं तोड़ू भीख मांगे छी हम बोल बोल हम दम नहीं तोड़ै छी बाबूजी हमर बाप हमरा रोज छाप से बियाह केने है एगो हमरा मिठाई नहीं धीरे दिले धीरे मार धीरे धीरे मारी मेहमान के धीरे धीरे मार कथी बुझ छी तू बजर खसुआ रे के बौआ के बौआ भऽ गेलै भऽ गेलै इम्हर सुन इम्हर सुन इम्हर सुन कथी कथी नैहरा में लोक नहीं मारे छै नैहरा में नहीं मारही ने मेहमान के my हाँ नैहरा में नहीं मारते तो कथी हमरा सासुर में जाके मारते हैं मेहमान वो भीख मंगा के बेटा छै कि भीख मंगा के बेटा अहाँ छी 2 रुपया के बतासा लऽ के एलहुँ हँ। हमर बेटा मिठाई नहि देखने हमर बेटा तऽ रसमलाई पुछबे ने करैया बतासा अभी तकबो ने करत कथी सब एकरे सन घटिया है कथी ई मर्दावा एक नंबर के घटिया है बेइज्जत करवला हमरा अइले हैया नहीं आइते तू हम अपन उपाय करती कहते ना हमने सब रक्षाबंधन खराब कर बाबूजी बाबूजी की भेल देखै छथिन ई तऽ होना ही था बुझलियै नहि अहाँ तऽ बतासा लेके एलियै आ हम तऽ मूंगबा लड्डू लेके दैत रहै छी आँय एहन मार हमरा मारलक तहिया से हम भूलिए गेली कि रक्षाबंधन कहिया होइ बुझलियै नहि गई तोहर माय ठीके कहै छौ चल घरे हमरा घरे मारी है एतऽ तऽ बुढ़वा नहि सुरक्षित छै तऽ हम कटहर सुरक्षित रहब जाउ मेहमान जाउ चल घरे नहीं बाबू रक्षाबंधन है हम भैया के राखी बांधे लिए बांध के जब तू जो बदर खसुआ लेकिन घरे कमरा मारी है कहली हो तो राखी बांध आज के कथी करायल छै मर जाब हम भैया बिना मिठाई के हम राखी बांधबो लेकिन बांधबो आइ रक्षाबंधन बैठा गे बौआ तू चिंता नहीं कर और my छो ना तोरा हम मिठाई आनि के दै छियौ थम लाग ओहि चक्कर में हम भूखले मर जाबी बुझाइ जाय की हमर बेटी के आदर राखी नहीं बनते कथी के कमी अछि हमरा घर में ले गे बौआ ले ले बांध हाँ my आब न भेलू बाप रुमाल की भेलो रुमाल धर माथा पर ला धो दै छियौ रुक गे बौआ रुक हाँ ले ले बांध भूख लागल हो, ई खियो न पहिने रुक न भैया हम बुझी छियो तू भूखायल होइबा एहन चढ़बा के फेरी में पड़ि गेल छी एको गो पबनी तिहार नहीं निमन से बीत दैया ला खा जा। नमस्कार संपूर्ण दर्शक लोकन के ई भाई बहन के महान पर्व रक्षाबंधन के बहुत बहुत शुभकामना है। अहाँ सब एकदम नीक से रक्षाबंधन मनाओ आ भाई बहन अपना भाई के लंबा आयु के लेल सेहो नीक से भगवान से कामना करी, ये हमरा सबके आशा है। एही आशा के संग सब गोटा के खूब रास शुभकामना दऽ रहल छी अपन संपूर्ण टीम के तरफ से बहुत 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 बधाई। हैप्पी रक्षाबंधन।